हैया देखियो जेसीबी से बनि रहल छै तरकारी। अरे महाराज, ये मध्य प्रदेश के दृश्य छै, मिथिला के नहि छी, कनि कनि कूल रहू सब गोटा। लेकिन अजीब छै ने, देखावटी दुनिया एतेक भऽ गेल छै कि आब जेसीबी से तरकारी बनि रहल छै, ट्रैक्टर से सामग्री आबि रहल छै। आब समझमे नहि आबि रहल छै भोज भात एतेक ज्यादा भऽ किया रहल छै एहन तरहके। हम तऽ सोचने नहि छलियै कहियो, लेकिन ई देख कऽ कनि अजीब लागि रहल यऽ कि जेसीबी सँ खाना बननाइ। अरे रे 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 रे, वाह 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 वाह। देखलियै ने, जेसीबी से तरकारी बननाइ। अभी तरकारीके गुणवत्ता केहन हेतै, ठीक छै, आओर केना खायमे लगतै, हमरा तऽ सोचिकऽ अजीब लागि रहल यऽ। अतबो मैन मतलब मैन पावरके हटेनाइ, हरेक चीजमे मशीनके उपयोग करनाइ खेनाइ पिनाइमे, हम तऽ एकर बहुत खिलाफ छी। हमर एकटा पर्सनल ओपिनियन यऽ, जे चीज मतलब हाथसँ भऽ सकै छै तऽ देखावटी किया? इएह हेतै ने कि जेसीबीसँ जते तरकारी बनि रहल छै, ओहिके बदले इएह हेतै नहि, मतलब ज्यादा टाइम लगितै। आ टाइम छै तऽ एहनो भारतमे बहुत बेरोजगारी छै, 100के बदले 1000 आदमी बनेबितै, ठीक छै। कते ज्यादा मार्क एना तऽ नहि छै फ्रीमे जेसीबीवला बना कऽ अनने हेतै। अहाँ सब की ओपिनियन यऽ? ई दुनिआ टेक्नोलॉजीके तरफ जा रहल छै, लेकिन टेक्नोलॉजीके एकटा गलत वेमे लऽ रहल छै कि नहि लऽ रहल छै? हम 100% कऽ रहल छी, टेक्नोलॉजी सहायताके लेल छै, मजबूरीके लेल नहि। फोन एलै, बहुत बढ़िआँ। फोन एलै तऽ हमरा सबके तऽ बहुत फायदा भेल कि हमसब जे बाजै छी, लाखो आदमी तक पहुँचैए, बातचीत होइए, सबके फायदा भेलै। लेकिन ई जहन हदसँ ज्यादा लाइफमे घुसै छै तऽ कतेक सरदर्दी छै। तऽ ई आब तरकारी बनेनाइ जेसीबीसँ, आओर अपन सबके मिथिलामे देखा देखी बड्ड हुअ लगै छै। ई नहि हइ कि आइ एमपीमे बनलै आओर गाममे बड़का बड़का जवारी तऽ होइते रहै छै। ओहिना कहल जाइ छै, गाममे जे आदमी लगातार रहै छथिन, ओ 365 दिनमे सँ 200 दिन नोते खाइ छथिन। तऽ एहन एहन टेक्नोलॉजी गाम तरफ नहि चलि जाइ, ई बहुत बड़का मतलब सरदर्दी हमरा लागैए कि ईसब बहुत गन्दा भऽ रहल छै। कतहु ने कतहु मैन पावरके छाँटिकऽ ई मशीनके दुरुपयोगे टा कहि सकै छी। एकटा विज्ञान, एकटा बच्चामे पढ़ैत हेबै, एडवान्टेज ऑफ साइंस आओर डिसएडवान्टेज ऑफ साइंस। विज्ञान मतलब हिन्दी मीडियमसँ नहि पढ़ल छी, लेकिन सुनैत रहै छलियै, विज्ञान मतलब वरदान या अभिशाप कहै छलै। तऽ ई हम लागै छी विज्ञान अभिशापके रूपमे के अहाँ सब देख सकै छियै जे एहि तरीकाके जे मतलब आदमी सब जे कऽ रहल छै। इण्डियामे बहुत बेरोजगारी छै ने एखनो। यदि यदि अहाँके बहुत जे लार्ज क्वान्टिटीमे बनेबाक यऽ, then there is many options, ठीक छै, बहुत ऑप्शंस छै। एना ई जेसीबीसँ होरि हारि कऽ हुर्र, के खाइ लए, के खेने हेतै पता नहि, ओहिमे टेस्ट अबैत हेतै कि नहि हेतै। ई वीडियोपर अहाँ सबके पर्सनल ओपिनियन की यऽ, कनि हमरा कमेंट कऽ कऽ बताबू केहन लागल ई वीडियो। आओर अलग अलग तरीकाके वीडियो हम ताकैत रहै छी, मिथिलाके साथ साथ मिथिलाके बाहरो गतिविधि देखबैत रहै छी। यदि अहाँ हमरा सब एखन तक नहि चिन्हलहुँ हँ तऽ हमर नाम अछि कुन्दन झा आओर नानी गानी पेज हम चलबै छी, आओर वएह पेजपर ई वीडियो अपने सब देख रहल छियै। पेजके लाइक करने छियै, फॉलो करने छियै तऽ बहुत बढ़िआँ, नहि करने छियै तऽ कऽ दियौ, आ करनैयो छै तऽ दू चारि टा करबा दियौ। जय मिथिला, जय मैथिली।